2.5 बरस पहिने नेपाल रेलवे कंपनी निकालने कर्मचारी भर्ना विज्ञापन में आवेदन देने सब दरखास्त दस्तूर पाव के निश्चित भेल छै। नेपाल रेलवे कंपनी बुध दिन सूचना प्रकाशित क क 35 दिन भीतर दस्तूर फिर्ता ल लेब अनुरोध कयने छै। 2077 साल भादो 29 गते रेलवे कंपनी 129 करार कर्मचारी भर्ना के लेल विज्ञापन कयने छल। 129 गोटे मांग कयल में 32,686 गोटे आवेदन देने छल। मुदा वही बरस आसिन 20 गते लोक सेवा आयोग प्रक्रिया स्थगित कर सरकार के सिफारिश कयने छल। ओहि लगले आश्विन 27 गते मंत्रिपरिषद भर्ना प्रक्रिया रद्द करबाक निर्णय कऽ देने छल। नौकरी के आस में आवेदन देने सब नौकरी सेहो नहि पौने आ 2.5 बरस दरखास्त दस्तूर सेहो फिर्ता पाबऽ नहि सकल छल। एहि बीच रेलवे संचालक समिति के बीतल चैत 6 गते बैसल बैठक दरखास्त दस्तूर बापत के रकम फिर्ता देबाक निर्णय कयने छल। वही निर्णय बमोजिम 35 दिन भीतर रकम ल लेब रेलवे कंपनी अनुरोध कयने छै। एकर लेल बैंक के सकल भौचर आ नागरिकता प्रमाण पत्र के प्रतिलिपि सहित रेलवे के जनकपुर धाम स्थित केंद्रीय कार्यालय में संपर्क कर प्रबंध निर्देशक निरंजन कुमार झा अनुरोध कयलनि अछि। 2.5 वर्ष पहिने जयनगर जनकपुर कुर्था रेल सेवा संचालन कर company station master, TT, cashier, guard, प्रशासन, लेखा लगायत के 29टा पद में 129 करार कर्मचारी मांग कयने छल। अधिकृत स्तर पद के लेल 1000, सुबा स्तर के 400 आ श्रेणी विहीन स्तर के विज्ञापन के लेल 300 रुपया आवेदन दस्तूर तोकल गेल छल। दस्तूर बापत करीब 1,36,00,000 रुपया से बेसी रकम नेपाल रेलवे कंपनी के खाता में जमा भेल छल।